एखन हमरा संगे बेनीपुर विधानसभासँ जदयू और जेडीयू और एनडीए के प्रत्याशी डॉक्टर विनय कुमार चौधरी और अजय चौधरी जी छथि। विनय भाई, बहुत बहुत स्वागत है अहाँके मिथिला मिरर। बहुत बहुत धन्यवाद। लगातार जे छै से अहाँ क्षेत्रमे घुमि रहल छी, जनताके जे छै से की रुझान देखना जा रहल है? जनता मोन बना चुकल छै कि हमरा फेरसँ 15 साल पूरा पाछू नहि जाइके अछि। ओ फेरसँ नीतीश जीके मुख्यमंत्रीके रूपमे निर्णय लऽ चुकल छै, जकरा ओ 3 तारीखके भारी जोश खरोशके साथ अपन मतदानके उपयोग कऽ लेतै। चूँकि अहाँके सरकार पछिला 15 सालसँ छै और 15 सालके बाद जे छै से अमूमन देखल जाइ छै कि सरकारके प्रति एकटा एंटी इनकम्बेंसी हैब स्वाभाविक छै, और ओहन परिस्थितिमे सीट जे छै, रूलिंग सीट जे विनिंग सीट छलैए ओ अहीँके पार्टीके छल, कैंडिडेट रिप्लेस कयल जा रहल छै या कयल गेलैए, की एकरा चुनौतीके रूपमे देख रहल छै? ई चुनौती बनिके आबि सकै छै? देखियौ, ओतऽ प्रत्याशीके छै से महत्वपूर्ण बात नहि छै एहि चुनावमे। एहि चुनावमे ई महत्व छै कि नीतीश जीके मुख्यमंत्रीके रूपमे लोक स्वीकार करै लए तैयार छै, तैँ प्रत्याशीके कोनो बात नहि छै। प्रत्याशी तय करैके नेतृत्वके तैयार छै। नेतृत्वके एहिबेर इच्छा भेलै कि हम ओतऽसँ नेतृत्व करी, ओ हमरा दऽ देलक। जेना हम लगातार जे छै से हर दिन हमरा सभक गाड़ी 500 600 किलोमीटर जे छै से घुमि रहल अइ, लोकसँ लगातार हमसभ जे छै से बातचीत कऽ रहल छी, ओहिमे देखल ई जा रहल छै जे जनता छै ओ नीतीश कुमारके जे शराबबंदी छनि ओहि शराबबंदीसँ कतहु ने कतहु ओकरा मोनमे आक्रोश छै जे स्टेप तऽ बहुत सुन्दर छलै लेकिन एकर इम्प्लीमेंटेशन सहीसँ नहि भऽ पाबि रहल छै। देखियौ, एकटा बात छै, महिला मतदातासँ अहाँ बात केने हेबै अगर तऽ सम्भवतः ओकरा हिसाबसँ कि शराबबंदीसँ बेहतर कोनो निर्णय नहि भऽ सकै छै। इम्प्लीमेंटेशनके बाद जहाँ तक अहाँ सब कहै छियै ओ हल्का फुल्का अब हत्येके पर रोक छै भऽ जाइ छै तऽ ओकरा तऽ केओ नहि कहि सकै छै, लेकिन तैयो बहुत हद तक कंट्रोल छै शराबबंदी, आओर जे किछु ढिलाइ छै ओकरा हमसब फेर अगिला 5 सालमे जादे गम्भीरतासँ जादे कड़ाइसँ जे कनि मनि कड़ाइ बाँकी छै से कयल जेतै। अच्छा अजय भाई, मिथिला इंडस्ट्रियल हब छलैए, एहिठामसँ लगभग 40% चीनीके हमरा सब पूरा देशके आपूर्ति करै छलहुँ, तमाम तरहक इंडस्ट्री छलैए, लाखों लाख लोकके रोजगार होइ छलै, कुसियार जे छै से एहिठुनका नगदी फसल छलैए, लेकिन 15 साल लालू बनाम 15 साल नीतीशमे एहि 30 सालमे जे छै से इंडस्ट्री खास कऽ मिथिलाके इंडस्ट्रीके मारि देल गेलै, टूरिज्म पर कोनो काज नहि भऽ पाबि रहल छै। संजय जी बलराजगढ़के उत्खनन करेबाक 2 बेर कोशिशो केलथि लेकिन नहि भऽ पाबि रहल छै, तऽ एकरा पर जे छै अगर अहाँके जनता प्रतिनिधित्व करबाक अवसर दैए तऽ की एहि सब चीजके अपने विधानसभामे उठेबै? अहाँ बड़ा सुन्दर प्रश्न उठेलहुँ कि मिथिलामे जाहि परिसरमे हम एखन छी ई परिसर जे छलए एक समयमे हर जगह अशोक पेपर मिलसँ लऽ कऽ शुगर मिल तक सब किछुके व्यवस्था ई केने छलै, एकरा बन्द के केलक? कांग्रेसे ने। बिल्कुल मानि सकै छी। माने के ई तऽ डाटाके गप छै ने, ई डाटा बतबै छै कि ओ बन्द केने अछि। ओकर बाद कोनो इंडस्ट्रीके लए इंफ्रास्ट्रक्चर सबसे आवश्यक छै, आओर ओहि इंफ्रास्ट्रक्चरके लए हमर सरकार अपना हिसाबसँ ओ काज कऽ रहल छथि। आओर अहूँ ई बात फील केने हेबै कि बहुत हद तक इंफ्रास्ट्रक्चरमे हमसब सुधार कऽ लेलहुँ हँ, आओर आगू जे बचल अछि आ जहन इंफ्रास्ट्रक्चर बनि जेतै तऽ निश्चित रूपसँ ओ एतऽ अथी बनबे करतै। आब एकटा छोट सनक अहाँ देखियौ ने कि दरभंगामे एयरपोर्ट, दरभंगामे एम्स, एम्सके कल्पना कखन कऽ सकै छी जहन कि हवाई सेवा रहतै। आब एतऽ हम अपन अनुभव बतबै छी, एतऽ हम एगो इंटरनेशनल सेमिनार हाल फिलहालमे कोरोनासँ पहिले हम केने रही फरवरी माहमे। हमरा बहुत सारा जे विशेषज्ञ रहथि से आबैमे कतराइ छलथि कि पटनासँ आबैमे 4 घण्टा 5 घण्टा हमरा लगत, आओर एतऽ आबि जेतै तऽ स्वतः सब किछुके विकास भऽ जेतै, इंडस्ट्रियोके विकास हेतै। हमरा भरोसा अछि कि अगिला 5 सालमे, आओर एकटा सबसँ बड़का काज हमसब जे लेलहुँ हँ, हर घर भऽ गेल पानि, आब हर घर खेत पानि, हर खेतमे पानि चलि जेतै तऽ ई बात अन्दाज अहाँ कऽ सकै छी कि कतेक बड़का परिवर्तन एतै। बहुत बढ़िआँ प्रश्न अहाँ कहि देलहुँ, प्रश्नेमे से एकटा प्रश्न भेट गेलै। लोकके नाराजगी इहो बातसँ छै जे सात निश्चयके जे नल जल योजना छै ओकर जे ओकरो इम्प्लीमेंटेशनमे गड़बड़ी छै, ई जे रास्ता खोदि देल गेलैए, पानि जगह जगहसँ जे छै बहि रहल छै, एहिपर सरकारके से ध्यान देबाक छै। देखियौ, एकटा बात अहाँ जे कहै छियै, लोक ई बात बुझै छै कि परिवर्तन जहन होइ छै, जहन भूकम्प आबै छै, देखै छियै जमीनके डोलि दै छै। आओर जब भूकम्प किया आबै छै? जमीनमे कनि जे एम्हर ओम्हर भऽ गेल ओकरा ठीक ठाक करै लए। तऽ ई तऽ परिवर्तन एते बड़का योजना एके बेर मूर्त रूपमे आनि लेल गेल हँ, तऽ ओ निश्चित रूपसँ ओकर असर करबे करतै ने। लोग ओहि चीजके नहि बुझि पड़ै छै कि कई तरहसँ एखन हमरा अथी करैके अछि। तऽ ओसब जे गड़बड़ी छै ओकरा हमसब सुधारि लेबै, चिन्ता नहि करियौ, ओसब सब सुधरि जेतै। लगातार चाहे ओ संजय भाई होइत, मिश्री लाल जी होइत, ई सब लगातार हमरा कमिट केलथि। संजय भाई तऽ इनफैक्ट लए रहल छथि मैथिलीमे शपथ। अगर अपने जीत कऽ अबै छी तऽ की अपने विधानसभामे मैथिलीमे शपथ ग्रहण करब? अहाँके एगो बात बता दै छी हम कि मैथिलीके सम्मान लए आओर मैथिलीके लए हम बहुत दिनसँ लागल छी। भऽ सकै छै कि हम अथी पर नहि आयल गेल रही, बहुत किछु काज हम अहाँके ऑनलाइन अहाँके समक्ष जनताके किछु बहुत बात होइ छै नहि बतायल जाइ छै, नहि राखि सकै छी। लेकिन मैथिली लए हम जतेक प्रयासरत रही, बहुत लोक करै छलै, तऽ ओहिमे एकटा हमरो भूमिका रहल हन। आओर मैथिली हमरा रग रगमे बसल अछि, तैँ मैथिलीके तऽ हम निश्चित रूपसँ जतेक विकास भऽ जेतै। आ नीतीश जी अहाँके अष्टम अनुसूचीमे शामिल करबै लए जे हुनकर जे भूमिका रहै, सम्भवतः ककरो भूमिका नहि रहै। ई तऽ प्रधानमंत्रीके तऽ श्रेय जाइते छै कि सब काजके श्रेय छै, लेकिन प्रधानमंत्री लग दबाव बनबैमे सिर्फ आओर सिर्फ अगर ककरो भूमिका रहै तऽ ओ नीतीश जीके रहै। अहाँके भपटियाहीमे जहन बिहार दू भाग रहै तकरा जे एक करै लए जे ओ अपन आयल रहथि ओतऽ प्रधानमंत्रीके आनिकऽ, तऽ हमरा याद अछि कि ओ जहन पूर्णियासँ उड़लखिन तऽ नीतीश जी प्रधानमंत्री के कहलखिन कि आप एक ये घोषणा जिसमें कोई आर्थिक परेशानी नहीं है ये आप घोषणा कर दीजिएगा। संजोग रहे कि वाजपेयी जी जो ओ अपार जनसमूह जे देखलखिन तऽ बाजैत कालमे बिसरि गेलखिन। ओहि समयमे अंतिम एकटा पुर्जी बढ़ेलखिन रहए, याद अछि ने? हँ, लेकिन हमरा याद है ओहिके लेल नीतीश जीके जतेक प्रशंसा करबाक चाही से कऽ रहल छियनि, लेकिन तकलीफ एहि बातके जे 15 सालके सरकारमे नीतीश जी मैथिलीके बिहारमे द्वितीय भाषाके दर्जा नहि देलखिन, जखन कि कॉन्स्टिट्यूशनल राइट छै। नहि, द्वितीय राजभाषा नहि देलखिन ई अलग बात छै, लेकिन अहाँ बी पी एस सी मे ओकरा फेरसँ स्थान देलखिन। जे जे रोजगारके अहाँ बात करै छियै ओहि रोजगारके एतऽके मिथिलावासीके मैथिलीमे भाग लऽ कऽ परीक्षा दऽ कऽ ओ सैकड़ो आदमी B P S C compete केलक हँ। कि ई नीतीश जीके एहि भूमिकासँ अहाँ इनकार? ताहि दुआरे नीतीश जीके हर समय अथी रहै छनि, हुनका मैथिली लए मिथिला लए अपन प्रेम छनि। ई हम व्यक्तिगत रूपसँ जनै छियनि, किया हमरासँ जे बातचीतके सिलसिलामे ओ हर समय एहि चीजके चर्चा करलथि कि जब तक मिथिला का विकास नहीं होगा बिहार का विकास नहीं होगा, और जब तक बिहार का विकास नहीं होगा देश का विकास नहीं होगा। यह सोच नीतीशे जीके भऽ सकै छनि, और नीतीश कुमार जैसे विजन वाला व्यक्ति बिहारमे एखन वर्तमानमे केओ नहि अछि। विनय भाई, बहुत बहुत शुभकामना अहाँके। अहाँ मिथिला मैथिलीके बात अहिना करैत रही, ई अभिलाषा है हमर। धन्यवाद, निश्चित रूप से रहते। तऽ ई छलै है डॉक्टर विनय चौधरी उर्फ अजय चौधरी, और बहुत रास बात कहलनि हैं। किछु बात जे हमरा नहि रुचिकर भेल से हिनका हम कटबो केलियनि हैं, और उम्मीद करै छी जे ई जे एकटा नया तूर जेतै तऽ निश्चित रूपसँ मिथिला मैथिलीके जे बात छै ओ ओहि जगह तक पहुँचतै। सहयोगी राजीव चौधरी, स्नेहा झा, ब्रजेंद्र नाथ झा, भुवन कुमार झा और खुशबू चौधरी के साथ हम ललित नारायण झा, मिथिला मिरर, राज मैदान, दरभंगा।